आइ यूट्यूब चैनल पर बहुत दिनक बाद लाइव आयल छी आ चर्चाके विषय रहल अछि M C C project in Nepal. नेपालमे एम सी सी प्रोजेक्टके लऽ कऽ अखन बहुत रास चर्चा परिचर्चा भऽ रहल छै, बहुते राजनीति भऽ रहल छै आओर बहुते बहस सेहो भऽ रहल छै। प्रत्येक दिन अगर सोशल साइट देखल जाय तऽ सोशल साइट पर प्रत्येक दिन बहुतो पोस्ट रहै छै एम सी सी के लऽ कऽ, आओर जतेक पोस्ट एम सी सी के लऽ कऽ सोशल साइट पर भेटै छै, खास कऽ कऽ फेसबुक पर अथवा कहू तऽ ट्विटर पर जतेक पोस्ट भेटै छै ओ सम्पूर्ण पोस्टमे एम सी सी के विरोध मात्र कयल गेल छै। वास्तवमे नेपाल सरकारके एकटा धारणा, पब्लिकके एकटा धारणा आओर किछु राजनीतिक विश्लेषकके एकटा धारणा आओर जे कौलका सत्ता पक्ष आओर औझका प्रतिपक्ष अछि ओकर फेर एकटा धारणा। खास कऽ कऽ वास्तवमे जे एम सी सी प्रोजेक्टके बारेमे चर्चा सब भऽ रहल छै, की छै तऽ नेपालके लेल एम सी सी प्रोजेक्ट आत्मघाती छै, राष्ट्रघाती छै अथवा नेपालके हितमे नहि छै, तेहन आवाज बेसी उठि रहल छै। आओर एहिपर नेपालके लेल जे एम सी सी प्रोजेक्ट छै एहि विषयपर एहिठाम दू तरहक विचार सार्वजनिक भऽ रहलासँ आम जनतामे एकर दू रङ्गके असर पड़ल छै। किछु लोक तऽ एम सी सी की छै बुझबे नहि करै छै, किछु लोक ई बुझै छै जे एम सी सी प्रोजेक्ट नेपालमे शुरू भऽ जेतै, लागू भऽ जेतै, पास भऽ गेलै संसदसँ तऽ ई देश जे छै से बर्बाद भऽ जेतै, अमेरिकाके गुलाम भऽ जेतै। किछु लोकके वर्सन ई छै, किछु लोक माने जानकार लोकसभ जे राजनीतिक विश्लेषक सब छै अथवा जे नेपालके राष्ट्रीय राजनीतिमे सब दिन लागल छथि, ओहन व्यक्तित्व लोकनिके ई कहब छनि जे एम सी सी प्रोजेक्ट नेपालमे जँ लागू भऽ गेलै तऽ नेपालके अवस्था गम्भीर भऽ जेतै, राष्ट्रीय एकता, राष्ट्रीय जे स्वाधीनता छै ताहिपर खतरा छै। एहन तरहक टिप्पणी सब भऽ रहल छै। एहिसँ जनतामे दुविधा भऽ गेल छै आओर एहिठाम सरकारोके नीति तहिना छै। काल्हि धरि के पी ओली अपना प्रधानमन्त्री रहथि तऽ एम सी सी ठीक रहनि, आइ ओ प्रधानमन्त्री पदसँ हटि गेलाह तऽ एम सी सी के विरोध कऽ रहल छथि। वास्तवमे आब एम सी सी के किछु प्रावधान सबके बारेमे सेहो बहस भऽ रहल छै, जेना एम सी सी प्रोजेक्टके जेनाकि अपने सब जानकारी रखने हैब जे खास कऽ कऽ 50 अरबके सवाल छै, जाहिमे विद्युत ट्रांसमिशन लाइन, सड़क निर्माण, सड़क निर्माण माने सड़कके स्तर उन्नति, ईसब काज करऽके लेल एम सी सी प्रोजेक्ट आयल छै। मुदा बहुतो लोक कहै छै जे जाहि देशमे अमेरिकी लगानी एहि तरह भेलैए से देश बर्बाद भेलैए, आओर खास कऽ कऽ एखुनका हिसाबमे तऽ लोक सीधा कहि रहल छै जे एम सी सी प्रोजेक्ट नेपालमे अगर लागू भऽ गेलै तऽ नेपाल तालिबान बनि जेतै। एहन तरहक टिप्पणी सब भऽ रहल छै। आओर कतहु ने कतहु एम सी सी के बारेमे अगर एम सी सी प्रोजेक्ट नीक छै तऽ सरकारके एकटा धारणा सार्वजनिक करऽके चाही, आम जनताके सवालके जवाब देबाक चाही। आओर एम सी सी प्रोजेक्ट यदि नहि नीक छै तऽ किया समझौता कयल जाय, बात इहो छै। अखन आम जनता पूरे दुविधामे छै। बहुतो आदमी बुझै छै एम सी सी प्रोजेक्ट नीक छै, बहुतो आदमी बुझै छै एम सी सी प्रोजेक्ट नहि नीक छै। तऽ कोन आधारमे नीक आ कोन आधारमे नहि नीक, ई एकटा सकारात्मक बहसके विषय छै। आब जेनाकि अखन प्रायः सोशल साइटेटा नहि, मीडियामे जे राष्ट्रीय स्तरके मीडिया सब छै, टेलीविजन सब छै, ताहि सब पर एकटा बहस चलि रहल छै जे एम सी सी प्रोजेक्ट नेपालके हितमे नहि छै, तेहन तरहक बहस चलि रहल छै। आओर ई एम सी सी प्रोजेक्टके संसदसँ किया पारित करबऽ पड़तै, एकटा ई प्रश्न। आ दोसर जे विज्ञ सबके कथन छै, जेना ट्रांसमिशन लाइन, नेपालमे जे विद्युत ट्रांसमिशन लाइनके विस्तारके बात छै एम सी सी प्रोजेक्टके माध्यमसँ, तऽ ओहिके सन्दर्भमे किछु विशेषज्ञ सबके कथन छै जे 4-5 करोड़मे तऽ नेपालके प्राविधिक जे छै से 1 किलोमीटर ट्रांसमिशन लाइनके विस्तार कऽ सकैए, तखन ई प्रोजेक्टमे 1 किलोमीटरके 20 करोड़ रुपैआ छुटियाएल गेल छै। तऽ एहिसँ काल्हि जे छै से नेपालोके प्राविधिक सब कोनो काज अगर करतै तऽ ओहि आधारपर पैसा लेतै। तऽ जाहिमे 5 किलोमीटर 6 किलोमीटर प्रसारण लाइन जे छै से बनतै, ताहिके लेल 20 करोड़ किया? अनेक सवाल छै। आब एम सी सी प्रोजेक्टके हर हिसाब नेपाल सरकार ऑडिट नहि कऽ सकैए, तेहन तरहक प्रावधानके बात सब आबि रहल छै। तकरा बाद अगर नेपाल सरकारके कोनो कानून बाधक भेलै, संविधान बाधक भेलै, तऽ ओहि खण्डमे एम सी सी मे जे उल्लेख छै बुन्दा सब वएह लागू हेतै, ओहिठाम नेपालके कानून लागू नहि हेतै से उल्लेख छै। तकर बाद सेनाके बात सब सेहो आबि रहल छै। तऽ एक्चुअलमे एम सी सी प्रोजेक्टके दफा दफा की छै, तऽ एहिके बारेमे आम जनताके जानकारी भेनाइ अखन जरूरी छै। आओर नीक चीज अगर एम सी सी छै तऽ नीक कथी छै, ओहो जनताके जानकारी भेनाइ अति आवश्यक छै। मुदा अखन अन्योलमे कहू तऽ दुविधामे जनता छै। की छै तऽ M C C, M C C प्रोजेक्टके माध्यमसँ की सब काज हेतै अथवा ओहिसँ नेपालके कतेक बेनिफिट छै अथवा नहि छै, ई सारा विषय वस्तु सब अखन सोशल साइटके मेन मुद्दा भऽ गेल छै। सोशल मीडियाके फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम, एहि सब पर दिनहु एतबे बहस चलि रहल छै, M C C, M C C, M C C. तऽ ई जे छै एम सी सी वास्तवमे की करतै, नेपालके लेल फायदा करतै अथवा नहि करतै, तऽ एकर सटीक जवाबके खोजी सेहो लोक कऽ रहल छै। तऽ सरकारके वास्तवमे एम सी सी प्रोजेक्टके लागू करऽसँ पहिने अथवा संसदसँ एम सी सी प्रोजेक्ट पास करऽसँ पहिने एक बेर वृहद छलफल करबाक चाही आओर ओहि वृहद छलफलमे आम जनताके बुझाबऽ पड़तै अथवा जे एम सी सी प्रोजेक्टसँ असन्तुष्ट पक्ष छै ताहि पक्ष सबके जानकारी देबऽ पड़तै जे वास्तवमे एहि एहि आधारपर एम सी सी प्रोजेक्ट जे छै से नेपालके हितमे छै। ओ काज जाबे धरि नहि हेतै ताबे धरि एम सी सी प्रोजेक्टके बारेमे अहिना नकारात्मक टिप्पणी सब चलैत रहतै। आओर एकटा बात, जँ M C C project Nepal सरकारके हितमे नहि छै तऽ नेपालके सरकारी पक्ष समझौता केलकै किया, इहो एकटा बड़का प्रश्न छै। आखिर नेपाल सरकार समझौता केने छै तऽ निश्चित रूपमे पढ़िएके केने हेतै, नेपालके हितमे हेतै तखने केने हेतै। लेकिन तदापि अगर नेपाल सरकारके हितमे अथवा नेपालके हितमे नहि छै तऽ अखनो किछो नहि भेलैए। नेपाल सरकार जे छै से एकटा नीक ढङ्गसँ आम आदमीके विश्वास दिया दौ जे एम सी सी नेपालके हितमे छै। आम जनताके अथवा असन्तुष्ट पक्षके जँ चित्त बुझै छै तऽ निश्चित रूपमे एम सी सी लागू करऽमे कोनो दिक्कत नहि छै। आओर यदि आम जनता नहि चाहै छै, नेपालके संसद नहि चाहै छै एम सी सी लागू हुए, तऽ किया लागू हुए? लोकतन्त्रमे तऽ बहुमतके कदर करहे पड़ै छै। लोकतन्त्रके एकटा जे आधार स्तम्भ छै बहुमत, तकरो तऽ मानहे पड़ै छै। लेकिन एतऽ अजीब अजीब अवस्था सब सेहो देखै छियै जे अपना सत्तामे रहब तऽ एम सी सी ठीक छै, अपना सत्तासँ बाहर हैब तऽ एम सी सी खराब छै। तेहनो तरहक परिपाटीके कारण एतऽ लोकमे जे दुरङ्गा बात, दुरङ्गा विश्लेषण सब भऽ रहल छै, एक पक्ष एम सी सी के पक्षधर, एक पक्ष एम सी सी के विपक्षमे, तऽ ई दुरङ्गा बात सबके आब अन्त करऽ पड़तै। तऽ निश्चित रूपमे आओर ई यदि अन्त होइ छै तऽ एकटा निष्कर्ष पर लोक पहुँच जेतै जे एम सी सी ठीक अथवा नहि ठीक। तऽ आजुक यूट्यूब लाइवमे एहि विषय पर चर्चा करबाक छल। आओर जते मित्र सब विनय कर्ण यूट्यूब चैनलके सब्सक्राइब केने छी सब गोटेके धन्यवाद। आओर जे नहि सब्सक्राइब केने छी तऽ कृपया एहि चैनलके सब्सक्राइब करी आओर लाइक कमेंट शेयर जरूर करी। बेस, तऽ सभ गोटेके धन्यवाद, नमस्कार।